यौ कन्हैया बाबू, की हाल चाल छै यौ? ठीक है। बड़ा हंटर पर घुमि रहल छियै। हंटर लोकके लाइफमे शौक रहै छै जे बुलेट कीनी। प्रायः ई नहि जे सबके शौक रहबे करै छै। हाँ हाँ। प्रायः लोकके शौक रहै छै जे बुलेट पर चढ़ी। तऽ सोचलहुँ जे एगो कोनो गाड़ी लेबहेके छलै, तऽ चलऽ ई हंटर नया नया निकलल रहै तऽ लऽ लेलहुँ। एहिमे किछु किछु अहाँके खासियत छै बहुत सुन्दर, आ किछु किछु अनखराबी छै। जेना ई दुनू देखियौ एना छै, एनामे अहाँके पाछाके चीज कोनो चीज सुझाइए नहि देत। ई एना सही नहि छै। एनाके बादमे ई दुनू एना सही नहि छै। एकर अहाँके जेना स्टार्ट करबै तऽ आवाज अहाँके धकधकी तऽ बुलेटे जकाँ छै। देखियौ ई तऽ बात बुझलियै, मगर बुलेटमे जे लेलियै से हंटर की सोचि कऽ लेलियै अहाँ? हंटर एहि सोचि कऽ लेलियै जे ई एखन नया जेनरेशनके ई गाड़ी अइ। एखन ज्यादा एकर डिमांड छलैए, अगस्तमे ई लॉन्चे भेल छलैए, ओहे दुआरे अहाँके लेलियै। आ बहुत लोक की होइ छै, देखियौ ई इंडिकेटर भेल तऽ साइड लेबऽवला भेल, एहि मुँहे रहब इम्हर रहबै तऽ ई तऽ साइड लेबऽवला भऽ गेल। आ एगो चीज एहिमे कम्पनी देने छै अहाँके, एहि ई दुनू चीज जड़त, लेकिन एकर बारेमे बहुत लोक बुझबे नहि करै छै जे ई दुनू इंडिकेटरके की उपयोग होइ छै। लेकिन लोक की करै छै, एकरा जरा लेलक जे हम कनि स्मार्ट छी, हम एहन दबंग छी। एकर बारेमे लोक नहि बुझि पबै छै। ठीक छै, तऽ ई लेकिन एहि दुआरे ई देल गेल छै दुनू इंडिकेटर। अगर अहाँके कोनो तरहक घटना अइ या कोनो तरहक अहाँके गाड़ी खराब भऽ गेल अइ, तहन ई दुनू इंडिकेटर जरबियौ, जे बुझऽवला लोक जे बुझैत हेतै ओ बुझि जेतै जे इंडिकेटरके की वैल्यू छै। लेकिन इम्हरका देखै छियै हमहूँसभ जहन रोडपर चलैत रहै छी तऽ ई इंडिकेटर रातिमे बारिकऽ अहाँके निकलै छै गड़ाक गड़ाक। मानि लिअ हम दबंग छी, बुझाइए लोकके दबंगके पहचान बुझाइए होइ छै। अच्छा अच्छा। नहि, अहाँके तऽ गाड़ी ठीक अछि, बहुत नीक गाड़ी लेने छी। मगर एकटा ई चीज बताउ जे एहि हंटरमे पास लाइट एके सङ्गे जड़ै छै कि सब गाड़ीमे जड़ै छै? नहि, हंटरेमे एखन देखलियै ई नवका खासियत छै हंटरमे, जे देखियौ जेना ई देखलियै तऽ हेडलाइट सेहो जड़ै छै अहाँके। जेना देख लियौ, स्टार्ट केलियै, स्टार्ट केलियै, आ ओकरा बाद एकरा जेना मानि लिअ बन्द केलियै, एकरा बन्द कऽ देलियै, एकरा बन्द केलियै तऽ हेडलाइट जड़ैया। हेडलाइट जरिते रहत अहाँके जाबैत काल तक। तऽ ई सब खासियत छै। अगर 10टा 20टा ब्राह्मण अगर खुआबऽके अइ तऽ पहिने लोकके लाइट नहि रहै छलै गाँव घरमे, अगर चलि गेल तऽ ई अहाँ लाइट जरा दियौ, आ जरेलाके बाद अहाँ 10-20 टा काज अहाँ जेना पिकनिक करै छी हम अहाँ, तऽ ओ पिकनिक कऽ सकै छी। अच्छा अच्छा अच्छा। तऽ ई एगो लाइफमे बहुत पैघ शौख रहए जे बुलेट कीनब, लेकिन नया ई हंटर आयल रहए तऽ कहलहुँ नहि इएह लऽ लै छी। लाइफके तऽ शौख लोकके सबके होइ छै जे एक बेर अगर कोनो गाड़ी चढ़ब तऽ एक बेर बुलेट जरूर चढ़ब। अच्छा अच्छा अच्छा। चलू बहुत बढ़िआँ, अहाँके शुभकामना।